दर्शकवृन्द नमस्कार। कार्यक्रम प्राइम टाइम लाइव में अपने सबके फेरसँ हार्दिक स्वागत तथा अभिवादन अछि। विभिन्न व्यक्तित्वक संग, विभिन्न अतिथिक संग विभिन्न प्रसंग पर बातचीत होइत रहैया। आजुक हमरा सभक प्राइम टाइम लाइव में हमसब बातचीत करब। एखन प्रदेश सरकार के गोटे मंत्री विवादित छथि। प्रदेश सरकारक आर्थिक मामिला तथा योजना मंत्री विजय कुमार यादव वन तथा पर्यटन मंत्रालय के सचिव विद्यानाथ झा ऊपर झापट प्रहार केला के बाद वा कही मारिपीट केला के बाद विवादास्पद एखन घटना के रूप लेने छै। ताहि पर विभिन्न संघ संगठन सब, कर्मचारी के संघ संगठन सब अपन अपन प्रतिक्रिया जनाबि रहल छै। आइए नेपाल शिक्षक संघ, जे नेपाली कांग्रेस के एकटा शिक्षक संगठन छै, ओ समेत विरोध केलखिन आ ओ सब कहलखिन जे हम शिक्षक सब सरकारी कर्मचारी छी, सरकार के तलब खाइ छै, ताहि दुआरे आधिकारिक ट्रेड यूनियन के हिसाबसँ सेहो एहि घटनाके विरोध करै छै। आ ओ सब अन्य बात सब सेहो कहलखिन, जाहिमे भ्रष्टाचार के बात सेहो छै, एनजीओ के रुपैआ बाँटऽके विषयमे सेहो विवाद भेलै, ई बात सब सेहो बाहर लाबऽ पड़तै से कर्मचारी सब कहि रहल छै। तऽ आब कर्मचारी आ जनप्रतिनिधि सब बीच ध्रुवीकरण बढ़ि रहल छै घटनाके सम्बन्धमे। यावत विषयमे बातचीत करऽके लेल आजुक हमरा सभक अतिथि छथि धनुषा क्षेत्र नम्बर 1 के क सँ प्रदेश सभा सदस्य निर्वाचित नेकपाक प्रदेश सांसद छथि किशोरी शाह कमल जी, हिनका संगे बातचीत करब। स्वागत अछि कार्यक्रम में अपने के। धन्यवाद, नमस्कार। शुरुआत करै छी एखन के ई जे सचिव आ मंत्री बीच के मारिपीट कही एकटा विवादास्पद घटना छै आ प्रदेश नंबर 2 के छवि खराब भऽ रहल छै कहल जाय तऽ, किएक तऽ संघीय सामान्य प्रशासन मंत्री जी सेहो प्रतिक्रिया देने छै जे सचिव आ मंत्री दुनू के टिप्पणी ओ कहने छथिन जे गलत छै। नेकपा एखन धरि चुपचाप छै घटना पर। प्रदेश के केस में कहल जाय तऽ अपने नेकपा के सांसद छियै, घटना के कोन रूप से लै छी अपने? अब जाहि दिन घटना भेलै ओहि दिन हमसब फेसबुक मार्फत सेहो थाह भेल हमरा सबके। तकर बाद देखलियै सचिव के की कहै छै बहुत आक्रोशित और मंत्री के गाली गलौज सेहो करैत हुनका देखलियै, माय बहिन लगा कऽ। तकर बाद हिम्मत छ भने बाहर आउ, सिंगल सिंगल लड़, एहि किसिम के देखली बहुत आक्रोश रूप में उनका सचिव जी के पेश होनाइ। तकर बाद दोसर बात इहो ओ बजलखिन कि हम मंत्री पद के मर्यादा रखैत की कहै छै हम हाथ पात हम पीट पाट नहीं केलिए, लेकिन यदि उनका मंत्री पद के मर्यादा के कनिको उनका जे है अपना अकील रहितियै तऽ हमरा बुझाइ बाहर जे की कहै छै ओ शब्द सब प्रयोग केलखिन, ओ शब्द जे है ने ओहिसँ लागि रहल छै कि ओ मर्यादा नहि अपना ओ रखा सकलखिन। और एगो सचिव के एगो हैसियतसँ उनका यदि उनका ऊपर भीतरमे नाजायज या कोनो किसिमके हाथ पात भेलै तऽ ओ आओर निकाय सब छै। ओहि जे सभामुख ओहिके बिहान भेलै, हम सभामुखसँ सेहो हम पुछली कि सभामुख जी कि एना एना हम सुनली की छै भीतरमे, भीतरमे तऽ अपने रही, अपने लगाइत सुनली, दू चारि जना आओर रहथिन ओहिठाम। तऽ सभामुखसँ इएह बात भेल कि सभामुख कहलथिन कि हम ओहिठाम बैठल रही, हमरा पजरा हम और मंत्री जी बैस कऽ बात करैत रही, हमरा पजरामे आबि कऽ सचिव बैठ गेलखिन। तकर बाद मंत्री जी अपनेसँ काज अइ तऽ मंत्री जी कहलथिन कि नहि अहाँ कुछ देर जाउ, 5-7 मिनट बादमे आउ, हमसब गप करि रहल छी। 5-7 मिनट कुछ देर जाउ बाद 5-7 मिनट बादमे इनकर सबके बात नहि सकल रहै, ओ आबि गेलखिन। और सभामुख के अनुसार और ई एहि किसिमके प्रतिक्रिया देलखिन ओ कि मधेश के आंदोलन करऽवला हमसब और मंत्री के कुर्सी खायवला हाँ, एहि ढंग के ओ सचिव अपना की कहै छै वर्ड निकाललखिन। तकर बाद सभामुख कहलखिन ई बात जी सभामुख से हम सुनली। तऽ तकर बाद की कहै छै ओ आक्रोशमे आबि कऽ कनिका तेहने किस्मके प्रतिक्रिया देलखिन ओ। तऽ मंत्री उठि कऽ बाहर निकलि जाओ कहि कऽ उनका हमरा जेना बुझायल उनका धकिया कऽ बाहर निकालऽके प्रयास भेल रहै। तकर बाद और आक्रोश के रूप में ओ एलखिन रे सचिव जी, तकर बाद उनका गार्ड सब रोकि रह कऽ उनका बाहर कयल गेली कहि कऽ सभामुख से हम एतबे जानकारी लेली। और बाहर इनका से इनकर सबके प्रतिक्रिया सचिव जी के प्रतिक्रिया जब पत्र पत्रिका और की कहै छै उनकर जे हम लाइव देखलियै, ओ देखला के बाद हमरा नहि बुझाय कि की कहै छै ई मंत्री पद के मर्यादा रखने रहथिन, भीतर में कलखिन ओइसे। तो हम ई कहबऽ चाहबै एगो बुद्धिजीवी के यदि उनका ऊपर कोनो किसिम के अन्याय भेलै तऽ और निकाय सब छै। अखन की कहै छै ओहिके छानबीन आयोग सेहो गठन भेल छै, मंत्री ज्ञानेन्द्र यादव जी के संयुक्त तत्व में एगो गठन भेल छै। आब ओ की कहै छै निकाय आब की दै छै। ई छानबीन समिति जे गठन भेल छै आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव जी के संयोजकत्व में, कर्मचारी सबके कहब छै जे मंत्री जी के संयोजकत्व में छानबीन समिति गठन भेल छै, ठीक छै, लेकिन एहिमे कर्मचारी के सेहो सहभागिता ओहि समिति में रहऽ पड़तै, नहि तऽ कर्मचारी के जे ओहिमे माग रहतै, कर्मचारी केना संतुष्ट होतै बाद में निर्णय प्रति? अब से हमरा पता नहीं है। अब कर्मचारी वो तो कर्मचारी जब उनका वही किस्म के छै, कुछ कर्मचारी सबके रख देबक चाही और मंत्रालय के सचिव सबके सेहो रखक चाही और एकर निष्पक्ष छानबीन होइके चाही, से अपने कहब, अपने के हम कहब। और दोसर चीज एगो और सामाजिक संजाल मार्फत या फेसबुक मार्फत कहियौ, ई पुष्पा झा जी जे निर्वाचन आयोग के प्रमुख छथि धनसा के, तो उनको एगो प्रतिक्रिया हमरा नहीं बढ़िया लगल कि मंत्री जी के जस जेना अहाँ ऊपर हाथ उठेलक जस्ता को तेस्ते फरकाउनु पर्थ्यो, सचिव के एगो की कहै छै उ स्टेटस में कमेंट केने छथिन, कहि देना ई बढ़िया बात नहीं भेल छै। हमरा एहिसँ ई लागि रहल है कतौ ने कतौ भऽ सकैया ई की कहै छै जातीय दंगा के रूप में तऽ एकरा नहि देबऽ चाहै छथिन या सांप्रदायिकता के रूप में एकरा तऽ विकास नहि करऽ चाहि रहल छथिन, तऽ एहन कहीं कतौसँ नहि होय। यदि कर्मचारी ऊपर कोनो किसिम के अन्याय भेल छै तऽ निकाय सब छै ओ उजूरी अपन करौत और समितियो सब बनल छै, छानबीन कऽ कऽ एकर सत्य तथ्य आबक चाही, हम एतबे कहब। एहिमे की भऽ जाइ छै ने जे सचिव जी जे वक्तव्य देने छथिन पिटाइ खेलाके बाद कही, किएक तऽ की छै जे हुनकर जे झापट लागल छै, जे रेखा सब छै दोदरा कही दोदरा ओनाहिते बुझाइ छै जे झापट लागल छै, भले ही मंत्री जी नहि मारने होय, अन्य केओ मारने होय, ओ भऽ सके भीतर में आब जेना हुनकर गार्ड सब रहे, दू चारि जना रहे। अंचल अस्पताल के इलाज कराबऽ क्रम में सेहो कहल गेल छै जे वास्तव में पिटाइ लागल छै। पिटाइ खेला के बाद आक्रोश रहै छै। आब हम भीतर तऽ हम भीतर के बात हम नहि कहि सकै छी, एहि दुआरे अनसीन हम तऽ देखने तऽ नहि छियै, लेकिन हुनकर सबके कथन अनुसार की कहै छै जे गार्ड सब रहे ओहि भीतर में दू चारि आदमी रहे, ओहो सब की कहै छै धकेल उकेल कऽ उनका बाहर कयल गेलै। ओहि समय में कहीं पिटाइ लगल हेतै कि हमरा से बुझाइया। और एक चीज और अपने के जानकारी कराबऽ चाहब, ई सचिव जी के बारे में हम सुनली करनाली प्रदेश में सेहो इनका साथे की कहै छै कनि मंत्रिये जी साथे दुर्व्यवहार कयला के चलते उनकर स्वकीय सचिव सेहो इनका पीटपाट केने छै। तकर बाद यदुवंश झा मंत्री रहथिन बाबूराम भट्टराई के सरकार के पाला में, ओहू टाइम में इनका की कहै छै निकालल गेलै ओहिठामसँ, जतऽ ओ रहथिन ओहिठामसँ। एके महीना के बाद में सुनलियै फेर इनका की कहै छै कालो मसो सेहो दैल कऽ ई गलत काम केलखिन, ताहिके चलते कालो मसो सेहो इनका दलल गेलै। आब कते की छै आब सचिव के बारे में हमरा ई बुझाइए कुछ ने कुछ की कहै छै सनकी पारा जी का सचिव के हमरा लगल, जेहन किस्म के उनकर आक्रोश देखलियै व्यक्त करनाइ कि हम मंत्री के हम मर्यादा के की कहै छै इज्जत कऽ के उनका ऊपर हाथ पात हम नहि केलियै, लेकिन गाली गलौज और उनकर की कहै छै एक्टिविटी से ई पता चललै कि इनको कुछ ने कुछ इनको गलती जरूरे हेतै। तऽ पिटाइ खा लै छै ने आदमी तऽ आक्रोश में तऽ किछु बजा जा सकैए, यद्यपि ओ कहने छथिन लेकिन मर्यादा माइ लगा कऽ गाली देनाइ, तकर बाद आउ सिंगल सिंगल भीड़ आउ पहलवानी खेलऽ के लेल तऽ उनका पद तऽ नहि देल गेल छै कि आउ कहि कऽ सिंगल सिंगल भीड़ू एहि टाइप के की कहै छै अभिव्यक्ति देनाइ, ओ तऽ एगो पहलवान के साथ पहलवान लड़ै छै। सचिव के ओकरा एगो छै दायरा छै, कानूनी दायरा से उनका की कहै छै अथी करक चाही। उनका ऊपर अन्याय भेलै तो निकाय सब छै, ओ निकाय में जायके चाही। संयमित नहि होबऽ सकलै नहीं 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 देखली से उनका पास में। यदि हुनका पिटाइ लागल छै तऽ फेर की करब अपने के बात सही पिटाइ लागल छै तऽ आब से आब प्रूव भेला के बादे कुछ हेतै। यदि उनका ऊपर आब भीतर के बात हम नहीं कहि सकै छी, आब ओकर कानून छै, अदालत छै, आब निकाय से फैसला करथिन। आब एहि किसिमसँ तऽ हमसब हम इहे कहब एकर सत्य तथ्य जाँच जे एगो कमिटी गठन भेल छै ओकर सत्य तथ्य आबक चाही। हमरा सबके जनता में या प्रदेश में की कहै छै सत्य तथ्य एकर की कहै छै होइके चाही। एकर गलत कयने छै तऽ गलत के उनका ऊपर अन्याय भेल छै तऽ अन्याय के उनका ऊपर की कहै छै ओ न्याय पाबक चाही, से हम कहब। अपने सबके बात से की बुझाइ छै जे जनप्रतिनिधि सब आब एक दिस, कर्मचारी सब दोसर दिस, एहि किसिम से आब ध्रुवीकरण बढ़ि रहल छै। कर्मचारी और जनप्रतिनिधि एक दोसर के परिपूरक छै। ई देश यदि समृद्धि के ओर लऽ जायके छै, देश के बढ़िया बनबऽ के छै, तो दुनू कर्मचारी और की कहै छै ई राजनीतिक कर्मी सबके, जनप्रतिनिधि सबके मिल कऽ जाही पड़तै। ई सबसँ बड़का अपन पर्सनल स्वार्थ से भी ऊपर उठि कऽ देश प्रति के की कहै छै सोचऽ पड़तै। और ई यदि ओहि किसिमके विभेद दुनूके बीच दूरी बढ़ि जेतै तऽ जनप्रतिनिधिके लेल सेहो बढ़िआँ नहि हेतै, नहि की कहै छै कर्मचारी सबके लेल बढ़िआँ हेतै। ताहि लऽ कऽ देशके लेल सोचैके छै, जनताके लेल सोचैके छै, आ ओहि अनुरूप काम काज करैके छै। एकटा प्रसंग हमरा मन पड़ैए, प्रदेश सभामे जी अपने ऊपर सेहो अपनहि के सहकर्मी द्वारा एक बेर थप्पड़ कही प्रहार कयल गेल छलै। अपने बहुत संयमित रहलियै ओतऽ, अपने के न्याय भेटल कि नहि? अपने बहुत संयमित रहलियै ओतऽ। न्याय अखन पार्टीमे बहुत किसिमके एहन किसिमके छै जेकि पार्टी एकता तुरंत तुरंत भेलैए भरखरे। बहुत एहन चीज सब छै तकरा गौण राखल गेल छै, लेकिन पार्टी एकरा बिसरल नहि छै। बहुत एहन कुछ अन्याय सब जगह जगह घटना सब भेल छै, पार्टी एकरा बिसरल नहि छै। ओ कार्रवाई आइ ने काल्हि हेबे करतै। तत्काल की कहै छै प्रदेश कमिटीसँ रोकल गेलै। और हमरा दुनू अध्यक्षसँ ई आश्वासन भेटल है, खास कऽ कऽ अखन के प्रधानमंत्री जी सेहो रहथिन ओहि टाइममे। हमसब डेलीगेशने के लऽ कऽ गेल रहियै, 13-14 गो मेंबर सब हमसब मान्य सब गेल रहियै डेलीगेशन लऽ कऽ, लिखित देने छियै। तऽ ओहि टाइममे कहलथिन कि कार्रवाई तऽ हेबे करतै, और अखन जे देशके परिस्थिति है ओहिके लेल की कहै छै हमरा सबके विशेष टाइम दऽ रहल छियै। एकर आश्वासन देने छथिन कार्रवाई हेतै। वएह कार्रवाइए स्वरूप बुझू कि अखन प्रदेश कमिटीमे ओ जैती, लेकिन प्रदेश कमिटी सब वंचित कयल गेलै। ओहो एकटा कार्रवाई छै तब, एगो एगो कार्रवाई के रूपे में छै ओ। जे कुछ होय, केओ केकरो थप्पड़ सहज रूप से मारि देबऽ के परंपरा प्रदेश नंबर 2 में शुरुआत भेल छै। दू किसिम के देखल गेल छै, एगो सहज किसिम से कोनो अन्याय भेल रहै छै तब, आ एगो उनकर पर्सनल कैरेक्टर केहन छै, सनकी पारा के छै, छोट छोट बात में की कहै छै उगता के पीट देनाइ, तऽ ओहो देखऽ पड़ै छै। हुनकर की कहै छै इतिहास देखऽ पड़ै छै, पहिले के इनकर चालि चलन की छै, केहन टाइपके इनका साथे इएह घटना प्रथमे घटना छै कि आओर घटना भेल छै, तहू चीजसँ पता चलि जाइ छै कोन व्यक्ति। आओर खास कऽ कऽ जे हमरा ऊपर जे ओ घटना ओ करायल गेलै सुनियोजित ढङ्गसँ, एगो पार्टीमे अपने सबके पता हेतै दूगो गुट छै, ओहि गुट द्वारा जब संसदीय निर्वाचन भेलै तऽ एक पक्ष हारलाके बाद वही टाइमसँ की कहै छै ओ सब कुछ हमरे भीतरके साथी सब कि एकरा सबके चलते हमसब हारली कहि कऽ, तऽ सुनियोजित ढङ्गसँ ओ घटना करायल गेल छै। ओ ऊपरके नेता सब एहि चीजके की कहै छै बुझि लेने छथिन, ओहि हिसाबसँ कार्रवाई करथिन से हम विश्वस्त छै। लेकिन एकटा आम आम नागरिकके हैसियतसँ देखल जाय, प्रदेश नंबर 2 के जे एकटा गरिमा छै, पृथक काज कऽ रहल छै सरकार, से हल्ला रहै, लेकिन एहि तरहके घटना सब अपनहि सङ्गे भेलै से घटना, तकर बाद आ मंत्री जी के एकटा ई विवादित घटना कही, एहि सबसँ प्रदेश नंबर 2 के छवि विवादास्पद रहल छै जे आब दादागिरी सेहो चलऽ लगलै प्रदेश नंबर 2 में, से मैसेज गेल छै। दादागिरी एहिठाम कुछ विदेशी प्रभाव सब सेहो छै, एहि जगिन के कुछ उच्छृंखल कुछ व्यक्ति सबके चलते ई प्रदेश कनिका बदनाम में बदनाम भऽ रहल छै। अब बहुत जल्दी, अभी तक छाड़ा तंत्र जकाँ रहै, कानून नहि बनल रहै और व्यवस्थितो नहि भेल रहै। अब संहिता अयलाके बादमे ई सब व्यवस्थित धीरे धीरे व्यवस्थित हेबे टा करतै। और ई जे छाड़ा तंत्र है ओ सब बुद्धिजीवी के, अपनहु सबके, पत्रकार मीडिया साथी सबके सबके सोचऽ पड़तै और सत्य तथ्य एकर कतऽ की कमजोरी सब छै तऽ ओ अपनहु सबके माध्यमसँ ई कमी कमजोरीके की कहै छै केलाबऽ पड़तै, दर्शाबऽ पड़तै। तकर बादे की कहै छै 2 नंबर प्रदेशके कुछ अगाड़ी विकास भऽ सकैए। और ई विकास आइ ने काल्हि विकास हेबे करतै, धीरे धीरे ई परिवर्तन हेतै। जे छाड़ा तंत्रके चलते या एहिसँ पहिले कुछ की कहै छै घटना सब बहुत होइ, अपहरण, चंदा आतंक, ई सब अपने सबके पता हेतै, आब बहुत न्यून भऽ गेलै। कहीं कतौ छै तऽ ओहो सब आब कम भऽ रहल छै। धीरे धीरे ओ समाप्त हेतै और विकासके ओर की कहै छै समृद्धिके ओर ई दू नम्बर ई प्रदेश नंबर 2 सेहो जा रहल छै। आब कनिक प्रसंग चेंज करै छी। अपने आवास सुविधा फिर्ता करऽके एकटा पत्राचार केने रहियै प्रदेश सभा सचिवालयके, की रहै उ? हम अपनेके जानकारी करा दी, संघसँ हमरा सबके तलब सुविधाके सम्बन्धमे एगो गाइडलाइन हमरा सबके भेटल रहै। तलब सुविधा जे रहै ओहिमे हमसब फिर हमरा सबके एगो समिति बना कऽ ओहि समितिमे हमहूँ रहियै। बादमे की कहै छै पुनः समिति दोसर बनलै, जे होइ हमरे सबके माध्यमसँ जे समिति बनलै ओ समिति द्वारा एगो निर्णय कयल गेल रहै। और ई रहै कि जकर जे गाइडलाइन ऊपरसँ भेटल रहै 15,000 रहै हमरा सबके जखन प्रदेशके मान्य सबके घर भाड़ाके सुविधा, और काठमांडूमे जे संघके मान्य सब छथिन उनका 18,000 रहै। 15,000 में पहिले 12,000 रहै, तऽ 12,000 सब 15,000 कयल गेलै। तऽ 15,000 घर भाड़ा। और ओहिमे एगो ई चीज क्राइटेरिया रहै कि जिनकर 15 किलोमीटर भीतरमे घर छै उनका नहि भेटतै, और जिनकर 15 किलोमीटर जे दूरीके बाहर हेतै उनका घर भाड़ा देल जाए, तेहन किसिमके एगो रहै। लेकिन जब हमरा सबके हमरा प्रत्येक मान्य सबके जब खाता खुललै, खाता खुललाके बाद हमरो खातामे देखली घर भाड़ा समेतके पैसा अयलै। तकर बाद हम संसद सचिवालयमे हम प्रश्नो कैलियै कि हम तऽ घर भाड़ा हमर तऽ जनकपुरेमे घर है और खास करके हमरे नाम पर घर है, घर जगह है, तऽ फिर घर भाड़ा किया हमरा खातामे अयलै? तऽ नहि मान्य जी, ई घर भाड़ा सभेके देल गेल छै, किनको काटल नहि गेल छै। तऽ हमरा ई बुझेलै कहीं भऽ सके फेर ऊपरेसँ कोनो परिपत्र आयल हेतै कि। तऽ हम अपने सबके धन्यवाद दी, पत्रकार मीडिया सबके धन्यवाद दी कि घर भाड़ा 15 गो मान्य सब जे प्रदेश सभामे छथिन हुनकर एहिठाम घर छै आ सेहो उठा रहल छथिन जे जिनका नहि लेबक चाही। तऽ हम सचेत भऽ कऽ हम तुरन्त की कहै छै एगो पत्र लिख कऽ जे घर भाड़ा हमरा खातामे अहाँ रखने छी ओ घर भाड़ा हम फिर्ता करऽ चाहि रहल छी, फिर्ता करब। और आबऽवला तलबमे सँ जतेक जाबे तक हमर जे हमरा पैसा देने छी घर भाड़ा बाबत ओ जाबे तक नहि कटा होइ ताबे तक हमरा खातामे पैसा नहि पठायब, और बादमे पठेबो करब पैसा तऽ घर भाड़ा वाला जे पैसा छै ओ काटि कऽ तकर बाद कटा कऽ कऽ पठायब। अपने तऽ फिर्ता कऽ देलियै, मुदा एखनो बहुते सांसद सब छथिन ओ सब फिर्ता नहि केने छथिन। आ हुनकर अपन अपन सबके ई होइ छै। हम ई बुझलियै अब जे एगो बना देने छै हमर घर छै आ घर भाड़ा हम कियाक लेबै, हमरा अपन घर छै हे, तऽ हमरा उचित नहि बुझायल, हम फिर्ता केलियै। अब जिनका अब उचिते बुझाइत हेतै अब उनका लेल हम की कहबै, उनका अपने उनका सबके अपने पूछल जाय कि कियाक लऽ रहल छथि। एखन धरि अपने सबके कोन कोन सुविधा भेटैया प्रदेश सभा सचिवालय से? एगो तलब सुविधा सुविधा के रूप में उ छै है जे विशिष्ट श्रेणी के भेट रहल छै हमर सबके उ छै है। तकर बाद पत्रिका बापत सेहो छै, अपने के स्वकीय सचिव के सेहो दऽ रहल छै, और एक मुश्त अपने के कार्यालय संचालन के लेल ऑफिस रखऽ के लेल एक मुश्त 50,000 रुपया 5 बरस के लेल एके बेर 50,000 रुपया उ भेटल छै। और स्वकीय सचिव वाला भेट रहल छै। जी, स्वकीय सचिव के बाद अपने के लिए अपने सहित किछु सांसद लोकनि के हम देखै छियनि जे एकटा नीक स्वकीय सचिव सब रखने छथि, मुदा बहुते प्रदेश सांसद सबके देखै छी जे बिना स्वकीय सचिव के सेहो ओ सब एखन धरि चलि रहल छथि। तब कोन शीर्षक में केना के फरछोट होइत हेतै ओ स्वकीय सचिव वाला जे रकम सब छै? हम ई कहऽ चाहब स्वकीय सचिव के जे सुविधा देने छै प्रत्येक मान्य सबके ओ उनकर पर्सनल झोला बोकल के लेल और पर्सनल काज करऽ के लेल नहि देने छै। जे प्रदेश सरकार देने छै या चाहे संघ सरकार दऽ रहल छै स्वकीय सचिव के सुविधा, ई वएह के लेल देल गेल छै कि जे मान्य सबके जे कार्य क्षमता छै ओ क्षमता में विकास हुए, ओ जनता के हक हित में जे जे क्षेत्र से ओ जीतल छथिन ओहि ओहि क्षेत्र के जनता के ओ काज बढ़िया जिका होय, मान्य से नहीं बिहार वाला काज एगो सपोर्टी सहयोगी के रूप में एगो सलाहकार के रूप में स्वकीय सचिव के देल गेल छै, ताकि जे मान्य के ओकर क्षमता वृद्धि करू कहू ओहि रूपेण ओहि के लेल देल गेल छै, जनता के सुख सुविधा के लेल देल गेल छै। कार्य संचालन के लेल, कार्य संचालन के लेल जी। तऽ ओ कतेक मान्य सब की कहै छै आब पता नहि, अखन तो हम देख रहल छी बहुत मान्य सब कतेक अपन परिवार के स्वकीय सचिव के नाम पर उठा रहल छै, कते अपन हस्बैंड श्रीमान के नाम पर उठा रहल छै, कते बेटा भतीजा के नाम पर उठा रहल छै। हम ई कहब ई गलत बात छै, एहि दुआरे कि वोट देने छै जनता और उ जे जनता में से लेबक चाही, समाज में से लेबक चाही, 107 गो हमसब मानने छियै, कम से कम 107 सदस्य के 107 घर परिवार के तऽ रोजगारी भेटतियै। तऽ उ रोजगारी से सेहो अवसर उ अवसर से वंचित केनाइ। आ कुछे मान्य सबके देखली हम की कहै छै स्वकीय सचिव रखने छथिन, हुनका हम धन्यवाद देबै। और बहुत एहन मान्य सबके देखली नहि रखने छथिन, तऽ हम चाहबै ओहो मान्य सब ओ जे स्वकीय सचिव जे उद्देश्य के लेल ओ तलब देल गेल छै स्वकीय सचिव के लेल, स्वकीय सचिवे के देल जाय। और खास कऽ कऽ जे कम से कम थर्ड क्लास ऑफिसर के एगो की कहै छै तलब सुविधा देने छै, तऽ ओ क्राइटेरिया मीट करा कऽ स्वकीय सचिव सेहो रखल जाय। और जेना हमरा सबके खाता में डायरेक्ट पैसा अबै छै, तऽ हम चाहबै कि मान्य के सिफारिश में एगो खाता खुले, प्रत्येक मान्य के सिफारिश में स्वकीय सचिव के लेल, और स्वकीय सचिव वाला पैसा वही खाता में जाए। प्रदेश सभा से स्वकीय सचिवे के खाता में पैसा पठा देल जाए। यदि बाद में स्वकीय सचिव की कहै छै ओ मान्य अनुसार नहि चलै छथिन या चेंज करऽ चाहै छथिन, बदलऽ चाहै छथिन, तऽ वही रूपेण फेर खाता एगो की कहै छै लिखित दऽ कऽ दोसर खाता खुलि सकै दोसर के नाम पर। लेकिन स्वकीय सचिव रखनाइ ई बढ़िआँ हेतै से हम कहब। अपने सब जनता से निर्वाचित मीडिया में ई बात सब उठबै छियै, मुदा प्रदेश सभा में आधिकारिक रूप से अपने के पार्टी नेकपा ई बात सब केला नहि उठबै छै जे घरवाली के कही वा हस्बैंड के कही वा बेटा भतीजा के नाम में प्रदेश सभा सचिवालय के सेहो कड़ाई करऽ पड़लै ने ताहि विषय में? ओ करक चाही। अब हम सोचने छलियै कि आब प्रदेश सभा खुलै छै, हाउस हृदय अधिवेशन ई आब जे की कहै छै अखन के अधिवेशन आब यदि चालू हेतै तऽ हम ओहिमे हम आवाज उठेबै, लेकिन देखली अखन अनिश्चित कालके लेल बन्द, ताहि लऽ कऽ हम की कहै छै दर्ते निवेदन अपन दर्ता करा देलियै। और ई चीज सब उठक चाही, ई आवाज सब उठक चाही। आब रहि गेलै कतेक मान्य सबके अपनेके की पता हेतै, एहिसँ हमरा प्रति असन्तुष्टि सेहो बढ़तै कि अपना ई करै छथिन आ हमरा सबके सेहो दिक्कत कऽ रहल छथिन। तऽ हम इहे कहबै, हम एगो कायदा कानूनसँ चलऽवला जे प्रक्रिया पद्धति छै ओहि अनुसार चलऽवला, ओहि अनुसारके हम कानून बनबै छी आ हमही अहाँ कानून तोड़बै, कानूनके उल्लंघन करबै तऽ ई देश समृद्धिके ओर नहि जा सकैए। ताहि लऽ कऽ प्रदेशके सांसद सब कानून बनबै छथि, तऽ कानूनके पहिले अपने की कहै छै ओ लागू करऽ पड़तै, अपने से सोचऽ पड़तै, अपने सोचऽ पड़लै, अपने आप पहिले ठीक होय पड़लै, तकर बाद दोसरके कानून बना कऽ लागू कर कहि कऽ कहऽ पड़तै। अपने एते बात बाजि देलाके बाद इहो बुझऽ चाहै छथिन जिनका नहि बुझल हेतनि जे अपने के स्वकीय सचिव बापत कतेक भेट रहल छै, अपने के स्वकीय सचिव के छथिन? हमर स्वकीय सचिव 30,150 रुपया, 30,000 ओना 500 रुपया छै, तऽ कुछ टीडीएस ओहिमे टीडीएस कटा कऽ 30,150 या 55 रुपया कतेक छै ओते हम स्वकीय सचिव के दऽ रहल छी। और हमर स्वकीय सचिव खास कऽ कऽ मास्टर डिग्री केने छै, ओहो पोलिटिकल साइंस में। तकर बाद एल एल बी सेहो फाइनल स्टेज में छै। और एगो हमरा सहयोगी के रूप में और खास कऽ कऽ ओ राजनैतिक सेहो बहुत पहिलेसँ सेहो कऽ रहल छथिन, अपनेके सबके पता हेतै, पत्रकारिता क्षेत्रमे सेहो काज केने छथिन, ताहि लऽ कऽ एगो सलाहकारके रूपमे सेहो हमरा सहयोग भेट रहल अइ आ व्यक्तियो कुछ बढ़िआँ छै, ताहि लऽ कऽ हम हुनका चूज केलियै। मतलब एकटा दक्ष स्वकीय सचिव रखला पर बहुत आसान होइ छै काम जी, बहुत बहुत आसान होइ छै। अपनासँ नहि भ्यायवला या कोनो चीजके जानकारी हमसब व्यस्त रहली, आब देशमे की भऽ रहल छै, परदेशमे की भऽ रहल छै, कम से कम स्वकीय सचिव अनुभवी रहै छै तऽ ओ सब रिकॉर्ड जे है हुनका समाचार अवगत रहल। साँझमे अयली चाहे ओहिके बिहान भेलै ओ समाचार की कहै छै शेयर केलखिन, तऽ ओहि हिसाबसँ की होइ छै तऽ कतऽ की भऽ रहल छै देशमे परदेशमे पता चलै छै। अपने संगे के वार्तालाप जारी हेतै। दर्शकवृन्द, आजुक कार्यक्रम प्राइम टाइम लाइव में अपने सब के बीच हमरा सबक आजुक अतिथि छथि प्रदेश सभा सदस्य नेकपा से निर्वाचित भेल छथि किशोरी शाह कमल। हिनका संगे बातचीत भऽ रहल अछि। एखन के लेल कार्यक्रम छोट व्यावसायिक विश्राम दिस चलब। दर्शकवृन्द, पुनः स्वागत अछि कार्यक्रम प्राइम टाइम लाइव में। आजुक हमरा सबक अतिथि छथि प्रदेश सभा सदस्य नेकपा से निर्वाचित किशोरी शाह कमल जी। हिनका संगे बातचीत भऽ रहल अछि। फेरसँ बातचीत अगाडि बढ़ाबी। अपने धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 1 के क से निर्वाचित छियै। अपने के क्षेत्र कही तऽ पहाड़ी समुदाय, मधेसी समुदाय, मतलब हाईवे से उत्तर दक्षिण सेहो पड़ै छै अपने के क्षेत्र। की की छै एखन धरि के समस्या सब, कतेक समाधान के लिए एखन धरि 1 साल के अपने सबके कार्यकाल करीब करीब कही? हमरा सबके कार्यकाल अखन तऽ एना कहबै तऽ स्टार्टिंगे शुरुआते छै। समस्या से जकड़ल क्षेत्र छै। अपने के ई पता हेतै हमर सबके जे क्षेत्र छै 1 के 1, खास कऽ कऽ भूगोल के हिसाब से धनुषा के ओ 1/4 एरिया छै। और गोदार, पहिलका गोदार गावी से अखन के चारनाथ गणेश मान नगरपालिका वार्ड नंबर 5 जे एकै गो वार्ड छै से एगो दोसर प्रदेश के जे एगो क्षेत्र छै ओतेक बराबर एकै गो वार्ड छै। और ओहिमे एगो घोरम मैनावती कहवला जगह छै, खास कऽ कऽ घोरम, ओहिमे अखन तो कोनो नेता नहि पहुँचल रहथिन ओहिठाम चुनाव जीतला के बाद या चुनाव से पहले। हम पहुँचलिए 1-1.5 महीना के बाद में। चुनाव के समय में हमहूँ नहीं जा सकलिए, एहि दुआरे कि गाड़ी जते दूर तक जाइ छै इहो सीजन में, तकर बाद 3 घंटा पैदल जाय में, 3 घंटा पैदल आबऽ में लगै छै। ओहिठाम करीब 1000 जनसंख्या छै। और ओहिठाम के विद्यार्थी सब अखन तो दोसर जिला में जा रहल छै पढ़ऽ के लेल, ओहो 4-5 महीना मात्रे। वर्षा सीजन में की कहै छै रास्ता आबत जाबत सेहो बंद भऽ गेल, नदी हेल के जाय पड़ै छै। तऽ स्थिति ओ देखलिए। तकर बाद हम मंत्री जी से भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री जी के अनुरोध केलिए कि एहन जगह छै चिसा पानी से जे पूरब घोरम मैनावती, ओहिठाम यदि सर्प साँपो यदि काटि लै छै या कोनो किसिम के घटना होइ छै तऽ ओ आदमी आबि नहि सकै ओहिठाम से, अकाल मृत्यु होइ के छै, तेहन जगह छै। तऽ ई रोड जेना कभी बनाबऽ पड़लै, अपने एहिके लेल सोचि दियौ। हम पेश केलिए, ई अपनेके जानकारी दी। गोदार चिसापानी मैनावती घोरम सड़क अखन रेड बुक में आयल छै। ओ सड़क बनला पर ओहि क्षेत्र के विकास सेहो हेतै। और खास कऽ कऽ उत्तरी भेग में सिंचाई और खाने पानी के बहुत आवश्यकता छै। अखन तो इनार सब छै, लेकिन इनार सूखि जाइ छै सूखा सीजन में। तऽ जगह जगह एहि बेर हम इनारो के सेहो कुछ रकम सब छुटियेली ग। और सिंचाई के सुविधा वो अपने के संघ सरकार अपने सबके जानकारी करा दी अपने के टीवी मार्फत। सुनकोशी डाइवर्सन कमला, सुनकोशी डाइवर्सन मौरिन बागमती, एकर काज सेहो डीपीआर तैयार हो रहल छै। और डीपीआर तैयार कऽ कऽ एकर शुरुआत बहुत जल्दिए हेतै। यदि सुनसरी डाइवर्सन कमला में भऽ जाइ छै, सुनकोशी डाइवर्सन और बागमती मरीन में, तऽ खाने पानी के समस्या सेहो जते इनार सब सूखा छै समाधान ओहो समाधान भऽ जेतै और सिंचाई के व्यवस्थापन सेहो भऽ जेतै। खास कऽ कऽ 2 नंबर प्रदेशे के लेल यदि एहि किसिम के योजना हमसब लाबि रहल छियै, ओ 5-7 साल लगतै, बहुवर्षीय योजना छै। 2 नंबर प्रदेश के सिंचाई के व्यवस्थापन भेलासँ ई 7 प्रदेश के अन्न की कहै छै पूरा कऽ सकै छै। जेना अखन अहू प्रदेश के लेल अन्न बाहरसँ लाबऽ पड़ै छै। पहिले बाहर जाइ छलैए, इंडिया गेल एहि क्षेत्र के अन्न सब, लेकिन अखन की भऽ रहल छै तऽ बाहरेसँ आबि रहल छै एहि क्षेत्रमे सेहो, एहि प्रदेशमे। तऽ एहिके समाधान बहुवर्षीय योजना अन्तर्गत ओ काज शुरू भऽ गेल छै, ई हेबेटा करतै, समय लगतै लेकिन समाधान हेतै। तकर बाद खास कऽ कऽ अपन सबके जे प्रदेश है, प्रदेश नंबर 2 शिक्षा से पछाड़ी पड़ला के चलते विकास नहि भऽ रहल छै। हमर एकेटा सोच छै कि शिक्षा विकास के मेरुदंड के रूप में छै। जाबे तक शिक्षा के विकास नहि हेतै ताबे तक कोनो चीज के विकास नहि भऽ सकैए। ताहि लऽ कऽ हम अपन जे संसदीय विकास जे बजट हमरा सबके देने छै 1.5 करोड़ रुपैआ, ओहिमे करीब करीब 80% से ऊपर हम स्कूल सबके व्यवस्थित करऽमे लगा देली ग। स्कूल सब छै, कतेक स्कूलमे अपनेके बाउंड्री वाल सब नहि छै, खुला चौर छै, ओहिमे गाय भैंसी सब चरैत रहल, विद्यार्थीके ध्यान कंपाउंड तरफ रहल, क्लासरूममे नहि रहल। तऽ हम ई चाहै छियै कि जते पठन पाठन करऽवला जे छोट छोट बच्चा सब छै ओ एहन किसिमके व्यवस्थित भऽ जाय ओकर कंपाउंड, ताकि विद्यार्थीके ध्यान क्लास भीतर रहै। और कतेक जगह ई देखलियै विद्यार्थी बहुत छै आ रूमे के अभाव सब छै, एगो रूम में 2-2 गो क्लास के विद्यार्थी के पढ़ा रहल छै। ओहू जगह हमर ध्यान गेल छै और ओहू जगह हम चाहै छी कि एकरा व्यवस्थित करी अपन पीरियड में। और ई शक भर शिक्षा के व्यवस्थित करनाइ, सिंचाई के व्यवस्थित करनाइ ओ संघ से भऽ रहल छै, और खाने पानी के सेहो व्यवस्थित एहि बेर हमसब अपन समय में हमसब जते सकबै ओते मैक्सिमम प्रयास हमर रहतै व्यवस्थित कऽ दी। तकर बाद स्वास्थ्य के सेहो छै समस्या, ओहो या संघ से होइ या प्रदेश से होइ, स्थानीय निकाय के सेहो साथी सबसँ जनप्रतिनिधि सबसँ बातचीत कऽ कऽ जतऽ जतऽ जे आवश्यकता छै तीनू सरकार के नजर एहि क्षेत्र में रहे लाबी, ताहि किसिम के हमर अठोट छै, ओ काज करवा रहल छै। शिक्षा पर जोर देलियै अपने, खाली बजट मात्र देलासँ नहि हेतै। बजट नहि, हमसब निगरानी बजट दऽ कऽ काम करबेबै ने, निगरानी करवा रहल छियै ऊपरसँ। जे एतेक तक अपनेके पता हेतै, जतेक कार्यक्रममे हम जा रहल छियै चेतना जगाबैवला काज हम जन समुदायमे करि रहल छियै कि अपने प्रतिनिधि सबके जिता कऽ पठा देलियै, चाहे स्थानीय निकाय होइ, चाहे प्रदेशके प्रतिनिधि होइ, चाहे संघके प्रतिनिधि होइ, अहाँके प्रतिनिधि बढ़िआँ काज जे चुनावके समयमे जे अपन प्रतिबद्धता व्यक्त कयने छथिन, तऽ चुनाव जितलाके बाद ओ काज कऽ रहल है कि नहि कऽ रहल है, आ यदि कऽ रहल है तऽ कैसन काज कऽ रहल छै। ई बजट जे लाबि रहल छै तऽ बजट कतेक बजट छै आ कोन किसिमके काज भऽ रहल छै, सदुपयोग भऽ रहल छै कि दुरुपयोग भऽ रहल छै, ओहि तरफ अपने सब वोट देलाके बादमे आब वाच करियौ आ ओहि सब पर निगरानी करियौ। जाबे तक अपने सबके निगरानी नहि रहतै, जन समुदायके निगरानी, बुद्धिजीवीके निगरानी नहि रहतै, या पत्रकारो मित्र सबके हम कहब अपनहु सबके निगरानी, जे प्रतिनिधि सब जीत के गेल छै उनका ऊपर निगरानी रहक चाही, जे गलत काज करै छै उनका सचेत करबऽ वाला काज ओ अपने सबके, जन समुदाय सबके, बुद्धिजीवी सबके, किसान जतेक छै ओ सबके की कहै छै दायित्व बनै छै, ताबे विकास भऽ सकैए। आ नहि तऽ छोड़ि देबै, प्रतिनिधिके जिता देलियै, आब किएक हम की कहै छै हिनका विरुद्धमे लागू, दुश्मनी भऽ जायत, एते यदि सोचऽ लगबै तऽ देशके विकास नहि भऽ सकैए। ताहि लऽ कऽ हम अनुरोध करब अपनेके टीवी मार्फतसँ कि अपने सब वोट देलाके बादमे अपने सबके अधिकार बनै, अपने सबके जनप्रतिनिधि सही काज कऽ रहल छै कि नहि कऽ रहल छै ओहि पर निगरानी राखू, एगो खबरदारी के रूप में अपने सब रहू करू। तकर बाद अपने सबके जे माध्यम अपन टीवी या और संचार माध्यम सब के हम ई कहबै कि अपने सब एगो एहन किसिम के निगरानी करू, प्रतिपक्ष के भूमिका में अपने सब रहियौ, बढ़िया काज करै छै तऽ सपोर्ट करू, यदि गलत काज करै छै तऽ तुरंत भंडाफोड़ करू। हम अपने सबके अपने के टीवी मार्फत, अपन टीवी मार्फत सेहो सम्पूर्ण मीडिया साथी सबके हम सेहो अनुरोध करऽ चाहब। धनुषा जिलावासीके एकटा खुशीके विषय छै जे 2 गोटे संघीय मंत्री सब एखन धनुषा जिलासँ छथिन, अपनहि संगे प्रतिनिधि सभामे जीतल मातृका प्रसाद यादव अपनहिके पार्टीके नेता छथिन, एखन मंत्री छथिन, उद्योग वाणिज्य मंत्री। मे की छै जे अपने कहली जे शिक्षाके काम हम कऽ रहल छी, सिंचाइके काम संघ सरकार कऽ रहल छै, आब ओहि 3 तरहके सरकार छै, स्थानीय छै, अपने सब छियै प्रदेश, आ तकर बाद छै प्रतिनिधि सभा। तऽ विकास निर्माणके काममे प्रतिनिधि सभा सदस्य वा कहीं मंत्री छथिन मातृका जी, हुनका संगे अपने सबके समन्वय केहन? तकर बाद समन्वय भऽ रहल छै। जेना हमरे सबके जे संसदीय विकास बजट जब कि अपने सब अलगे अलगे करै छी, ओ करै छथिन अलगे। विकास वाला बजट छै, हमसब जतऽ जतऽ उनकर बजट मातृका जी के बजट गेल छै ओहि गाँव में नहि दऽ कऽ, ओहि वार्ड में नहि दऽ कऽ, और दोसर जगह जतऽ जे आवश्यकता छै हमसब समझदारी में हमसब काज कऽ रहल छियै। एहिमे कोनो किसिम के मतलब चौतरफी विकास होय, चौतरफी विकास होय जे आवश्यकता छै। ई नहि कि हमरा ओहिठाम कोनो वार्ड में कम वोट आयल है तऽ ओहिठाम विकास करी, से बात नहि। जतऽ जतऽ जे आवश्यकता छै तो आवश्यकता अनुसार से हमसब काज कऽ रहल छी। रहि गेलै एके साल के बजट से तऽ नहि हेतै, हमरा सबके बाकी आओर 4 साल छै। ई 4 साल के भीतर में हमसब जे जते सकबै, केंद्र सरकार के सेहो हमर सबके नेकपा के सेहो एगो उद्देश्य छै। आब हमसब बहुमत के की कहै छै केंद्र में संघीय सरकार छै, बहुमते नहि कि आब 2/3 के कहियो सरकार छै। हमर सबके एके गो नारा छै, समृद्धि के लेल, देश विकास के लेल एकजुट भऽ कऽ चली आ हरेक तह तबका से जे जतऽ साथी सब छी ओ सब विकास में लागि जाओ। विकास करऽ के छै देश के की कहै छै, अब गरीब देश के रूप में एकरा नहि देखऽ के छै, धनिक देश के रूप में केना कऽ ई की कहै छै व्यवस्थित हेतै ओहि तरफ लागऽ के छै। कार्यक्रम के अंत दिस छी, अपने के पार्टी केंद्रीय वा संघीय सरकार के नेतृत्व कर रहल छै, एतऽ अपने सब प्रदेश सरकार से बाहर छी। एखन धरि के करीब करीब 1 वर्ष के एहि प्रदेश सरकार के काम कार्यवाही सब जते भेलै, जतेक विधेयक सब पास भेलै, एहन कानून सब अयलै, ओहिमे अपने सबके असंतुष्टि के विषय मुख्यतः कोन कोन? असंतुष्टि के विषय इनकर सबके देखै छियै नीति तथा कार्यक्रम यथास्थितिवादी जे कि पहिले भऽ रहल छलै। कांग्रेस एतेक दिनमे करीब करीब 28-29 साल के पीरियड में अपने के कांग्रेस बेसी दिन सत्ता संचालन केलखिन, लेकिन अखन तक विकास नहि भेलै। नेकपा जते दिन सरकार में रहथिन ओहि टाइम में कोनो किस्म के योजना लेलखिन, लेकिन योजना कार्यान्वयन नहि भेलै, यानी कि उनका समय नहि देल गेलै। आब ओ समय प्रशस्त छै। तहिना 6 गो प्रदेश में हमर सबके नेकपा के बहुमत के कि 2/3 के सरकार छै और एहिठाम हमसब प्रतिपक्ष में छियै। हमसब ई चाहि रहल छियै जे कम से कम सरकार बनबऽ के लेल मेजोरिटी देने छै मधेसी दल सबके, तऽ हमसब ई चाहबै कि मधेसी दल सब सेहो विकास करे जेना और प्रदेश में विकास भऽ रहल छै, आ ओहिके लेल हमसब सहयोग करि रहल छी। रचनात्मक सहयोग हमरा सबसँ जे सलाह हमसब खास कऽ कऽ हमहूँ पटक पटक हाउसमे आवाजो उठेली गऽ कि अपने सबके नीति कार्यक्रम लबै छी यथास्थितिवादी है, एहिमे नया सोच के साथ नीति कार्यक्रम नहीं है, देश समृद्धि के ओर केना के बढ़तै वैसन अपने के कार्यक्रम नहीं है। कम से कम हमरो सबसे सलाह सुझाव लिअ, हमसब सलाह सुझाव देबऽ के लेल तैयार छी। दीर्घकालीन योजना सब लाउ, योजना के तरफ की कहै छै काज करऽ के लेल आर्थिक अभाव यदि होइ छै तऽ ओहि किसिमके अपने की कहै छै योजना सब लाउ, DPR सब प्रोजेक्ट सब बनाउ और संघ सरकार से हमरा सबके जे आग्रह करऽ पड़तै ओ आग्रह कऽ कऽ ओहि ऊपरसँ बजट लाबऽके सेहो व्यवस्थापन हमसब मिलायब। संघीय सरकार से मिल कऽ चलू। संघीय सरकार से मिल कऽ तऽ जाही के छै। एहि लऽ कऽ कि कतेक एहन किसिमके योजना सब छै प्रदेश सरकार असक्षम छै, आर्थिक रूपे नहि कऽ सकथिन, लेकिन हमसब लेबै ने ओहिके लेल योजना तऽ आबऽ पड़लै। योजना लाबऽ वाला काज वैसन काज सब नहि भऽ रहल। अपने कहै छियै मिल कऽ चलू। 2 दिन पूर्व प्रदेश के आंतरिक मामिला तथा कानून मंत्री कहलखिन जे संघीय सरकार संघीयता समाप्त करऽ के चल खेल केलकै, आब हमसब आंदोलन करबै, प्रदेश सरकार आंदोलन करतै कहलखिन। ई गलत बात छै। एहि लऽ कऽ कि ई जतेक इनका सबके बजट देने छै चलऽ के तौर तरीका इनका नहि छै। आब जेना एके गो छै कि कर्मचारी व्यवस्थापन, ओ हमहूँ मानब कर्मचारी व्यवस्थापनमे ढिलाइ भऽ रहल छै। एहिठामके कुछ मधेसी जे ब्यूरोक्रेट सब छै, कर्मचारी सब छै, उनका सबके कहि रहल छै जाउ प्रदेशमे, तऽ नहि प्रदेशमे हम नहि जायब। हमरे 20-25 गो कर्मचारी इंजीनियर सब की कहै छै कहलथिन कि किशोरी जी मान्य जी हमरा जे है ने प्रदेश सरकारमे प्रदेशमे हमरा नहि पठायल जाउ, संघ अन्तर्गत हमरा रखवा दिअ। एक तरफ विभेद कयने छै से बात बाजि रहल छी, दोसर तरफ की कहै छै एहि प्रदेशमे आबऽके लेल, एहि प्रदेशके विकास करऽके लेल अहाँ की कहै छै नहि चाहि रहल छी, नहि मानि रहल छी जाके काज करी से। किया तऽ सबके अपन अपन पर्सनल पर्सनल मतलब ओहन वातावरण बनाबऽ पड़तै, पर्सनल पर्सनल स्वार्थ छै। जाबे तक की कहै छै अपन मधेश प्रदेश प्रति की कहै छै कनिको ई भावना नहि रहतै कि हमरा बनाबऽके छै मधेशोके और एहिमे जाके काज करऽके छै, जाबे तक एहि किसिमके भावना नहि हेतै ताबे तक विकास नहि हेतै। सीधे संघ सरकारके विरोध कऽ दी ओहिसँ नहि हेतै। एगो गलती ई कयने छथिन प्रदेश सरकार, कर्मचारी तऽ आवश्यकता छै मानि रहल छी हमहूँ सब, संघो स्वीकारि रहल छै कि एखन कर्मचारी कते जाहू लागि नहि मानि रहल छै, लेकिन धीरे धीरे व्यवस्थापन हेतै। तथापि इनका सबके एगो प्रदेश लोक सेवा आयोग के विधेयक लाबि कऽ ओहि हिसाबसँ कर्मचारी भर्ना करबाक चाही, ओ नहि कऽ कऽ दोसर अपनेके मुख्य न्यायाधिवक्ताके जे अपने मुख्य न्यायाधिवक्ता ई पॉलिटिकल नियुक्तिसँ मुख्यमंत्री नियुक्ति कयने छथिन, हुनका नियुक्तिसँ नियुक्त भेल व्यक्ति छै और हुनकर अध्यक्षतामे की कहै छै अभी जे चाहै छै कर्मचारी भर्ना करारमे करी, ओ काल्हिके दिनमे बहुत दिक्कत हेतै। अखन करारमे आ काल्हि हम परमानेंट थाई कर्मचारी जे यदि लोक सेवा आयोग द्वारा जे लेबै तखन की स्थिति हेतै? करारमे खटल कर्मचारी ओ आंदोलित हेतै कि नहि हेतै? ओ छोड़ऽ चाहतै तऽ ई काल्हि आबऽवला समस्याके की कहै छै नहि देख कऽ अखन चाहि रहल छै कि केहुना हम ई प्रदेश सरकार ई अपन की कहै छै कर्मचारी भरनाके केंद्र बना कऽ अपना हिसाबके कर्मचारी रखी। काल्हि खन हुनका इहे दिक्कत हेतै, अप्ठ्यारो हेतै। प्रदेश सरकार के मंत्री सब के अभिव्यक्ति सुनला पर संघीय सरकार जो तो नहि पटै छै से स्पष्ट छै। आ हुनके सबके वक्तव्य सब बुझा रहल छै। टाइम टाइममे ई हल्ला होइत रहै छै जे सबसँ बड़का पार्टी तऽ आब ओना दुनू मिला कऽ देखल जाय एमाले माओवादी तऽ छै, तऽ सरकार परिवर्तन हेतै एतो नेकपाके सरकार बनतै से हल्ला होइत रहै छै। बुझाइ छै तेहन सम्भावना अपनेके? सम्भावना अखन हमरा सबके कोनो ओहि किसिमसँ केन्द्रसँ निर्देशन नहि आयल छै या कोनो किसिमके समाचार नहि आयल छै। आब ओ एहि जगह अवश्य लेकिन एहने रहतै तऽ अवश्य सोचतै। एहन किसिमके तऽ की कहै छै हमसब नेकपा प्रदेश नंबर 2 मे बड़के पार्टी छियै, तथापि हम चाहबै कि अखन जे उनका सबके मैंडेट देने छै ओ चलौथिन बढ़िया जी का, हमसब सहयोग करबे टा करबै। एखनो सहयोग करऽके लेल तैयार छै अखन अपने तो सब? सहयोग करऽके लेल हमसब तैयार छियै। यदि उनका सबके ई हेतै कि आवश्यकता बुझेतै कि अपनाहु सब सरकारमे अयबै तऽ हमरा सबके आसान हेत कि तकर बाद के बाद नेकपा अपन सोच बनेथिन, हमसब अपन एगो सोच बनेबै। अमूल्य समय के लेल अपने के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद अपनाहु के। दर्शकवृंद, आजुक कार्यक्रम प्राइम टाइम लाइव में हमरा सभक अतिथि छलखिन नेकपाक प्रदेश सभा सदस्य धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 1 के 1 सँ निर्वाचित प्रदेश सभा सदस्य किशोरी शाह कमल जी। हिनका संगे बातचीत भेल। कार्यक्रम के निर्धारित समय संपन्न भेल। एखन के लेल अपने सबसँ संपूर्ण यूनिट आज्ञा चाहै छी। नमस्कार।